गेला तू तो। हम पहिले चललिए। बक तू हमरा एको बेर हाथ पालता ने गे, हमरा नहीं, तू तू सुनलही। हाथ पालने छली। हाँ। तब चलि गेल हेबै झाला फिलै लए, ताहि दुआरे नहि छुलने हेबो। की बैठना बैठना दुनू गोला बकली चला। आइ बड़ सुन्दर लागै छै गे फुलकुमली। हाँ। बापले गे, लिपस्टिक कते लगेने छी गे? एगो फुलकुमली। हाँ। एगो बात कहियो? कह ने। कहलियो हमरा ते प्याल कल न। मंगनी है। तू कथी लेबी? तू कोन कथी लेबी को? हम क्षमता पूरा करबो। हमरा चाही नाक वाला। नाक वाला? हाँ। ए बतही नहीं तो आन खाली नाके वाला। आ कान वाला, पैर वाला सब। ओले टोली में झुमका बनाई देबो ये जान तो लखातिल, नथिया बनाई देबो ये जान तो लखातिल, हमला चकल के धोखा गे, हमला चकल के धोखा नजल में गिल जब ही झुमका बनाई देबो ये जान तो लखातिल, पायल बनाई देबो ये जान तो लखातिल। ए तू जे जे कभी फुलकुमली। हाँ। छे छे हम तोला बना के देबो। एगो बात कहियो? हाँ। तू हमरा बड़ पसंद छी। छी ने? हाँ, बहुते पसंद छी। ए तोला तऽ कहै छियौ, हमले से बियाह कऽ ले ना। ओनाहिते? तू केना गे? आँय, गे कुछो लागे कान 5 रुपया के छेनुल के पुलिया अनबै। हम्म। आ बुझलिही, तोला मांग में छटा छिन अना कऽ के भरि देबो। तो सामान देबी तो अथी कहना तो गाना सब कहलियो ना, झुमका, पायल, ई कान वाला, ई सब सबटा गहला के आनि देबो हम। मोबाइल ना? मोबाइलो लेबी? हाँ, वीडियो कॉलिंग वाला। ए, वीडियो कॉलिंग वाला? हाँ। गे बाबू छै, हम रुपैया चोला लेबै जेबी में छै। हाँ। आ तोला दऽ देबो। हाँ। की? हाँ। ए तोरो गाल छै एकदम मोले। बाप ले गे फुलकुमली, आमला तू गाल छू दै छी। मोन तो लागै जेना छै। लागै है कन झंझनाहट आबैत रहै है कन। झंझना है। एगो काम कहियो? हाँ। चल चल के बूची मकैया वाला खेत में एक नंबर छुया देबो, बउआ है तो पेट की में। गाबै? हे जूते कलियो, जूते कलियो, जूते कलियो। ई की कलबी ना? हाँ। हाँ, हमरा ते बियाह कल तोरा सब कुछ के खुशी देबो, सब कुछ के। सब चीज के? हाँ गे, कोनो चीज के कमी नहीं हेतो गे, कोनो चीज के नहीं। इएह हेबाक चाही। हम लागे गोली दुल्हा बना, आ दुल्हा बना गे दुल्हा बना, कहबे ते खाना बनाई देबो, आ कहबे ते गोलबो दबाई देबो, बुझल गे? कहबे ते खाना बनाई देबो, कहबे ते गोलबो दबाई देबो, हमला नियन तोला मिलतौ नहीं दुल्हा, खोज ले दिबिया बाइल के, कपड़ा लत्ता छब धोई देबो, लतिया में गई छेज छजेबो, आबे जवानी के हेला झूला, आ हेला झूला गे हेला झूला, कहबे ते खाना बनाई देबो, कहबे ते गुलबो दबाई देबो। गे फूल कुमरी छै गे, फूल कुमरी देखियौ। आय ई छौरी कतऽ गेल कतऽ नहि से नहि जानि। आय पूरा चोर में खोजि कऽ एली, पूरा गाछी बिरछी में खोजि कऽ एली, लेकिन कतौ नहि भेटल। आय चरारी गेलियै, पैंचडोब गेलियै, भतरा गेलियै, मगलबा गेलियै, डासी गेलियै, सब चोर में बौआ के एली, लेकिन छौरी के कोनो था पता नहीं है। आ ई कतऽ गेलै कतऽ नहि से नहि जानि। गे फूल कुमरी छै गे, देखियौ कोनो था पता है? गे फूल कुमरी, बुझियौ आइ बजैत बजैत हमरा ठोठी सुखा गेल आ छौरी आवाजो नहि मारै है। गे फूल कुमरी छै गे, देखै छ आँय कतऽ पुनः पता है? हम्म? अरे बाप। देखियौ खेती में की चलि रहलै हन। दरभंगा में लंगा घिचल कौ ओलनी मधुबनी में, दरभंगा में लंगा घिचल कौ ओलनी मधुबनी में, कोन छौला तोला बजल गिलल कौ आई ले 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 है, कोन छौला तोला बजल गिलल कौ छोला के जबानी में, कोन छौला तोला बजल गिलल कौ छोला के जबानी। अरे बाप, ई तऽ छाया संगे डांस करै है गई छौरी। आय छोला के जबानी, बाप रे बाप, छौला तोला बजल। हाय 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 हाय, ये छौरी गेला जिया। आय कनको तोरा शरम विचार नहीं होई है? आय हम तोरा कहाँ कहाँ ने ढूंढ रहली हन, कौन कौन चौर में नहीं गेली। आय आ तू छा संगे छिड़हारा खेले छ रे। आय रुक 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 रुक। हमरा जे बेटी संगे तू जे कथी कहै रे, कथी कहै छली? आय देख देख, तुला बेटीचे हम बिया करबा। बियाह करबी? हाँ। रे सरवा रे, बियाह शादी गुड्डा गुड़िया के खेल है? आय जे विवाह करबी? ए धिया पुता वाला खेल है रे, खेल हमरा है। मालूम है छबता केना बियाह होइ छै। केना होय? ए 5 रुपया के छेनुन के पुलियानबै, अगला मांग में भरि देबै, भऽ जेतै बियाह। आय रे बाप, बुझियौ। आय हम तऽ कहलियै धिया पुता है, कुछो नहि बात बुझैया, से देखियौ बात सेनूर तक आबि गेलै। आय आय अच्छा, इएह सब सिखाबै छै बेटी के रे? आय हमरा बेटी के इएह सब सिखाबै छै? आय इएह सिखाबै छै रे? इएह सिखाबै छै हमरा बेटी के? आय ए देखा के बुलबा बदमा ले चल तू मलबा का, आब तऽ हम तोरा थोती पकड़ लेबा। हमरा हाँ। देखै छै एक क्या चाट मारबौ कि मुँह के से फोड़ि देबौ हम। तोला मुंह के फोड़ देबा एको बेर बात बात। तोहर जे मियाँ मरि गेलौ तहिया से जे हम जैता आँय? तू अथी भऽ गेलै गे, उदाम भऽ गेलै। तोरा 20 बेर कहै छौ कि दिन समय खराब है का, छाया सब संगे नहीं बौआल फिर। आँय हाँ हाँ में हूँ हूँ भऽ जाइ है, काल्हि जे कुछो तोरा संगे भऽ जेतौ तऽ हम मुँह देखाबैके लायक रहब? आइ गे मुड़ी उठा कऽ चलब समाज में? छाड़ा सब संगे झुमरिया खेलैया झुमरिया। ए इधर इधर। मोदी केकर बेटा छी रे, केकर बेटा छी? ककरो जे तोला कह दिया हम। आ सेनूर वाला बात किया तू सिखला ना बेटी के? किया सिखल है, किया सिखल? फेर देखा बुलबा माइल बजवा तोला, हाँ म कहने माइल बजवा हमरा। हाँ। अखने उठा के बजा देबौ हम। जइया मैं के बजे नहीं या गंदी दिखा दिया। ला बजा करी दिखा दिया तोला। हां बजा के ला। ठीक छै, हम आबै छी अखन दे मां लाग जने देते नहीं ते तोला हम दिखा दे छियै। दिखा दे छियै चला के तोला हम तऽ आब बाप के भेंट करा देबो। सरबा कहीं के आय बुझियौ तऽ धिया पुता कहलियै जे खेले है कहाँ कुछ। आय ई कोन कोन बात सिखाबै छलका? आय गे तो इएह दुआरे बकरी चलाबै लए भेजै मोन छियौ। लागै छलै छोड़ा जे रे, मन लगै छल। हाँ। आय रे बाप गे, तऽ तू हमरा कहिता ने पहिले हे। आय जकरा से हम बियाह करा दितियौ का, आ हम जे छिछियाल फेर जारू कतऽ तऽ कथी लए अते हरानी से तऽ बचती हम। आय खूब मोन लागै छलै तें खेलै छलियै। बाप रे बाप गे, तू नहीं बुझै छी गाँव समाज के लोग चले फिरे नहीं देतौ तोरा, जी मुँह समेट के चले पड़े है गाँव समाज के बीच में। छाड़ा संगे मन लगै छलै, छाड़ा संगे मन लगै छलै। ई नहीं कि काल्हि हमरा तू ना हंसा दीता। भलमान छी के काम हो तऽ बकरी नीक जकाँ चरा। देखा ने कनी कोन दोछिया के बेटा तोरा मारल को, देखा त हम तेरह करम बिता देबै, छाती के बाती तोड़ देबै तो के मारल को। या या बुलबा मार लगे। गे my गे my, हैं बुढ़वा कहीं के लाज न लगे है के? हैं हे लाज अहाँ के लोग के चाही? के लाज लगा दो तो छोट बच्चा के मार लिया या। हैं तेरे को लाज के नहीं इनका? तो हमरा बेटी के जे ई गलत सलत बात सिखावे से किया कथी सिखल के इनका बेटी के, कथी सिखल के? हैं कहै जे यहाँ के बेटी से हम बियाह करब, मांग में से उठा देबै, बुझियौ तऽ। हो रे से तू कहलिया, से तू कहलिया बाज न से कहलिया। देखलियै हे हमर बेटा धिया पुता कुछो न बुझे, अपन पखली बेटी के कहो ए अहिना जे है दिमाग में बात रखब कि धिया पुता कुछो नहीं जनै है, बच्चे में जे है धिया पुता भरे, बुझै कि नहीं बुझाइए? इनके बेटी सब सिखेना होते, बंटी सब सिखेना होते। या और ये कहलिए सब हमरा कहल के बियाह करना, झुमका के खरीद के देना, तो हम कहलिए ठीक हो। ई छोरी कहल का बुझिए। अपना बेटी के केहन छै, केहन छै? तू हमरा लगे आयल छलै। तोरा ले बोले, छल हाँ। लाज शरम होय कि न होय पक्का गेले कत बियाह शादी न होय त हमरा धिया पुता के तू फसेबे ए, हैं अहाँके बेटा कते उम्र होइया कते उम्र होइया 8 9 साल होय है 8 9 साल होइया हाँ। आय तऽ हमर बेटी छोटे ने 7 वर्ष भेलै अखनी ये my गे माय पक्खली जहिया हम बियाह क कहली तहिया से जेहने के तेहने है आ कहना 7 बरस होय ना हम ने बुझै छियै से पक्खली कहिया के है बुझियौ कहाँ 7 बरस भेलै या बड बुझै है ई ये तऽ अहाँके बेटा बुझै एहिके बारे में हमर बेटी कोनो दाइ बुझै छी तू कोनो बात नहीं हम नहीं बुझे छी बियाह शादी के बारे में नहीं नहि बुझै कहना नहीं बुझै छोरा मरदा के फसावल होय है बुझै नहीं छै के बड जा किया जा जा हे हमरे बेटा तोरा मिलवा फसबै ला बदमाशी का काम है बेटी के बात नहीं कहल करू किया नहीं कहतै किया नहीं कहतै आय सबके बेटी के बसा के रखने है के ई एकर मैं मांगले के मतलब कथी आय अहाँ कुछो कहि देबै अहाँ के मतलब कथी है कि हमर छोट बेटा से अपन बेटी के जोड़ बेटा के बरैज के राखू अहाँ चाहै छी कि हाँ। अपन बुढ़िया बेटी के हमर बच्चा बेटा से बियाह कर दुआ हैं से चाहै छियै ए, हम किया कहब हम किया कहब अहाँके बेटा अपने ने कहलक हँ। हमर बेटे के हाथ किया लगलियै किया हाथ लगलियै हैं कथी सुनिए देखियौ आपस में लड़ला झगड़ला से जे है कोनो आदमी जे चाबसी नहीं दै है आ कोनो मेडल नहीं दै है बुझलियै जब लड़का के लड़की पसंद है या लड़की के लड़का पसंद है तऽ बीच में दुनू आदमी के लड़े के कोन जरूरी बियाह करियौ अहाँ के कहला से हाँ सही बात कहे गन के सही बात हमरा बियाह गला देना रे कर फुटा रे दूध के दांत टूटलो ने तोरा हमहूँ बियाह करबै करवा एकरे साथे बेटा हे देखलियै कैला से नहीं होतै बियाह तिया बुझल कि अच्छा नहीं तू चुप रह हम बात कऽ रहलियै ओकरा माय से तोरा हम करा देबो इएह छा से बियाह गला देना माय गे रे बजर खसा ई चली टुनकी वाला पसंद है हमरा एके साथे पढ़ा लिखा के उम्र तो बियाह करबे बियाह करबे हां बियाह करबे बकरी एके साथे चलबै देखियौ, छियै धिया पुता के मनोबल के नहि तोड़ियौ बुझलियै की नहि अहाँके तऽ उत्साह करे के चाही धिया पुता के आँय आ बेचारा के बियाहे करे में जे है अच्छा मन लगै छै तऽ फेर किया यहाँ अथी करऽ अहाँ के कह के मतलब की है अहाँ के बुढ़िया बात बेटी से करियौ अपन ने बेटा के बाबू। बियाह करवा दिया शादी करा दियौ दुनू आदमी समझी चेनु समझी लाल भऽ ने जेबै छियै चेनु लाल के ने माय छियै के हमर सेनुक डिब्बा चुरा के रे टुनकी वाला बदर खसुआ तू बियाह करला सेनुक डिब्बा चुरा के लान छी हाँ, ठीके केलकै ठीके केलकै हन हाय। बुआ ठीके केली जे यहाँ नेने एलै सेनु हम भेज दै छियै धऽ दियौ हमरा बेटी के रे छोरा ए, हे, ककरा हे, बोला हे, गया तू हाय जो हम अगले से बियाह कऽ लै छियै हाय जो 2 दिन तोरा मार देबो हम देखे कह दे छियो हाय, दू दिया, दिन दिया, पहिले अगला हम जुबान दो देलियै समझी समझी नहीं हो बाप घर में कह दिया कह दिया कह दिया रे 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 टुनकी वाला रे ले बियाह भऽ गेलै नाम नाम बियाह भऽ गेलै नाम नाम बियाह भऽ गेलै नाम नाम कथी के समझी ने हां कथी के समझी ने जा हमर घर वाला हमरा घर में ने घुसा देत के दिया गई 8 साल का छोरा बियाह कर बियाह कर लेलकै बियाह कर लेलकै हैं अरे अखनी भऽ गेलै हन शादी लेकिन अखनी जे है घर नहि ने बसे देबै एकरा आँय चल। टाइम होतै 18 वर्ष पुरतै अपना तब चल सुहाग रात मनाब की आय, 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 आय। हे आ! रे सुहाग रात नहि मनैया अखनी रे रे कर फुटा रे बच्चा ना बच्चा भागे तो रे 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 बजर खसुआ देखियौ कथी आँय? देखिए? ये हम तऽ कहलियै नहि कभी घर बसे देबै आ से देखियौ अखने घर बसाबै लए चलि गेलै सब अहाँ के किरदानी सब अहाँ के किरदानी है सब अहाँ चलते भेले बुझली नहीं हैं अहाँ बेटी के हम घर में नहीं रह देब अपन घर से हम भगा के रहब ई हमर छोटा के बेटा के बियाह करवा देलिए अपन बेटी बुढ़िया बेटी से घर में कर भगा के हम देखियौ देखियौ कहीं जुलूम नहि भऽ जाय आगा नहि बढ़े देब हाँ हाँ देखियौ देखियौ सब्सक्राइब बाबू केहन बात भऽ गेलै आँय कहलियै सुखी सम्पन्न घर है बेटीके बियाह कऽ दै छियै हम ताकि हमर बेटी सुख से रहतै आ अखनी नहि बसै जे उमर नहि पुरलै तऽ केना बसै दितियै का आँय आ से देखियौ नमहनमा तेहन बदमाश निकललै कि अखने सुहागत मनाबै लऽ कऽ भागि गेलै।